स्वागतम स्वागतम अहाँके स्पार्की होटल और रेस्टोरेंट के दोसर पार्ट में। जे गोटा सब एखन तक पहला पार्ट नहीं देखलू है, पहले पहला पार्ट देखू तो ने अहाँके ई वीडियो समझ में आयत। तो फाइनली हमर सबके मेन कोर्स आबि गेल बहुत विलम्ब के बाद। और मेन कोर्स में बता दियो कि अहाँके नॉनवेज छला, एहि दुआरे नवरात्रा में वीडियो नहीं डाल रहल छलहुँ। और बता दिया कि जन खाना खाए के समय में हमरा सबके रोटी में एगो धागा मिलल, तो ई हमर सबके पहला फीडबैक है और एकदम जेन्युइन वीडियो हम बना रहल छी, एहिमे कोनो भी पेड प्रमोशन वगैरह नहीं है। तो देख लियो एहिमे रोटी में अहाँके धागा छलै। और खाना एखन हम सब टेस्ट कर रहल छी और सबके एक एक कऽ कऽ हम सबके रिव्यू बतायब कि खाना हर एक गोटा से पूछि कऽ कि खाना हुनकर केहन लगल। तऽ अहाँ पूरा वेट करब, एकर 2-3 पार्ट और आबऽ वाला है, तो काफी इंटरेस्टिंग वीडियो है, तो एंजॉय करू आगा खाना के। तब तक हम देखबै छी अहाँके रोटी वगैरह सब आबऽ में काफी विलम्ब भऽ रहल छलै। एना लगै कि फ्री में दऽ रहल छथिन तऽ पाइ लऽ कऽ हमरा सबके मांगत। साहब केहन लागल खा कऽ? अचार से रोटी खाइ। एखन खेबो नहि केलियै? हे, ई की भेल? एते जे खाली खाली की भेलै? कोन फायदा जे केशव के अचार संगे रोटी खा कऽ? यौ अचार संगे रोटी खाइ छियै? यौ, गोबर के चत्ता कहाँ गेल अहाँके? गोबर के छत्ता खेलियै कि नहि? देखिए, खा कऽ देखियौ तऽ गोबर के छत्ता। की पेट भरल? हाँ? पेट भरि गेल? की कहाँ खा लेलियै? ठीक है, जाओ। क्या स्टार निकल लागल? माइनस में होइ छै स्टार, ओ वाला दऽ दियौ। माइनस में मिल रहा है। ई छलै अहाँके खाना के पहला रिव्यू। एनाहिते हम हर एक गोटा से पूरा रिव्यू लेब और बतायब कि वो रेटिंग किया कम देलखिन ओकर रीजन के साथ। तो बिल्कुल जेन्युइन अहाँके मिलत रिव्यू, तो वीडियो में बनल रहू। यौ अहाँ तऽ दोसर गाँव से खाय लए आयल छी, अहाँके केहन लागल? धीरे धीरे भैया लो अभी। यौ घर पर पता चले वीडियो बोले तो चल। हाँ, तऽ की करियौ? हाँ, वो बांस। केहन लागल? इसमें डिस्प्ले में बना डिस्प्ले में लगा दियो। नहि। कतौ कर देले। अच्छा, हम बुझि गेलहुँ। कहीं पर केहन? आँखि छै यौ। और सब ठीक छी? दिल्ली से एलियै तऽ केहन लागल? दाढ़ी दिल्ली में कहै छथिन, हुनका पहिले रिकॉर्ड। दाढ़ी किया नहि कटेलियै से कहै छथि। पाइ नहि है। तऽ दिल्ली में रहै छै तऽ पाइ नहि कमाइ, लोक दिल्ली में पाइ कमाइ छै। पाइ गवाबै छै दिल्ली में, कहियो पाइ कमाइ नहि। रिक्शा में बंद भऽ गेल। कुली वाला। रिक्शा लऽ गेलै EMI वाला। आ कुली वाला जो करे छली? कुली वाला में बेच लऽ लेलहुँ। हमरा फोन करता है ना, अब तो अपन सरकार भऽ गेलै, आपको टेंशन। के के नहि रहिए, तू ढारा फिरैत रह। तो केना बुझि गेली? वीडियो कॉलिंग केने रही से घर का कम करे लागल। हे यौ, दिल्ली गेली भुतला गेलियै केना? फिर तो टिकट के कट, फिर जेबो भुतलेबो, फिर भुतलेबो। ओहि लए टिकट काटऽ पड़तै हिनका। खाना केहन लागल अहाँके? हैं? बढ़िया। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया यौ खाना छै। सबके सब खत्म कऽ देलियै? खत्म कऽ देले के डरे खत्म केलू हँ। अच्छा। खाना कोनो बढ़िया नहि, मगर की करू, पाइ लागल छै। तऽ अहाँ सबके जेन्युइन रिव्यू मिल गेल हैत कि बेसी? क्या रोटी? रोटी के साथ चिकन कुछ मिलेगा? रोटी के साथ नहीं जाएगा। देखियौ, सब एखन तक भुखायल छथि। ये मिलेगा? और हम सब बहुत सवेरे आयल और मिलेगा। राति में काफी ज्यादा चिकन भऽ गेल। एखन तक चिकने खोजि रहल छथि। बना के मिलेगा टटका मुर्गा के कि बसिया मुर्गा के? सामने से कटवा दिए के एगो सामने कटवा दिए। जल्दी में। कथू? में ई बेचारा देखियो सबसे बेसी खाए वाला आदमी पानि पी के जिंदा भऽ रहल है। हे पानिो के पाई लगै छै रे, पानिो के पाई लगै छै। बेसी पानि पी रे, ठीक छै ने? अरे डॉलर के करेंसी चेंज करबे चलिए ना। तू तो अपने डॉलर बांटे छ हमारे। खा लेली, क्या लगलो खाना? अपन पानी लगा के नीचे चले बूढ़ तूर के है तो बात मानी। अब अपना आपके बूढ़ सूर माने लगल ये। ई समझे मुखिया के घर वाली फरार आइ भेलै बूढ़। हमरा कहै छै तू हाँ, सच ना आके नहीं किछ कहै छै, समझे है यो। कहलहुँ ना। ई दोसर पंचायत के आदमी यहाँ के भोज में कहाँ से आएगी? प्रकाश भाई से कुछ कूपन कूपन कोड किया है 20% के। हम साहब कोनो बात नहीं के भाई, तू दो ना। हमरा संजय के जोड़े सर नहीं साहब ठीक कर रहे हैं सर आप। प्रकाश के पहले भोजन तो करो, के बाद पहले जाओ ना। अरे हम कते खेबै यो, हम कते खेबै? अहाँ एवरेज निकालबै ना तऽ अहाँ 4 बजे करते देने छियै। सब्जी सब बात तू पर दोनों दे। अरे जे हिसाब से जे खाई जातो तो जीएसटी अलग से लगतो। 9,000 8,014 के एखन देला बिल छौ, पानी के नहीं जुड़ल। खस्सी खा लेतियै एक सामने में गुरु जी ओकरा के खस्सी लेके चलो। नहीं खा 5,500 के तो ये है। कते कम कते कम चिकन जीरा नहीं पता हमरा कौन के मुंह में पिया के नहीं पता। ई तो देखो ना 18 कति 18 हो आदमी छे। हाँ, ई कहली रितेश शाकाहारी बेसी बिल बढ़ा दै छै। आयो कहै छै शाकाहारी बेसी बिल बढ़ा दै छै। हां हां कम से कम जे छै 70% से कम ले तो बटन। अब ये तो आगे एक काज कर मैं बिना बिल देने भाई जो हमरा के रोकत रे भाई? कौन देख मुंह में सटा के निकल गेलै बा। नहीं वो फोन करे छै। संजय मुखिया के मोबाइल हरा गेल। रुक जाओ कहू ने मेट्रोलक छै। कौन कूपन कोड है बता दियो। देखियो तो आइटमो नहीं एलिया, सब खा लेलखिन है, इनका आइटम एखन तक नहीं पहुंचले है। हाय गाइस, तो मिश्रा मस मस प्रकाश सब्जी करवेल की ना, तो मास्टर साहब के लॉक आयल करब, इनका डिस्काउंट करवा देता ही ई शख्स के सब्जी। हाँ मस्त के डिस्काउंट करवा देलखिन है। चलिए चलिए हाँ बोलो, चलिए। हाँ हाँ बोलो। हमारा जो वीडियो देख के आएगा उसको डिस्काउंट दीजिएगा कि नहीं? हाँ वीडियो देख के आएगा तो बिल्कुल देंगे। ठीक है, अनफिल्टर बिहारी बॉयज से अगर कोई आएगा बोलेगा तो उसको डिस्काउंट जरूर दीजिएगा। एकदम देंगे। ठीक है, देखिए भैया ने कमिटमेंट किया है। मिलेगा, कमिटमेंट है तो पूरा मिलेगा। ठीक है। कोई नहीं। कैसा लगा आप लोग को टेस्ट? टेस्ट अच्छा लगा? टेस्ट अच्छा लगा, बट थोड़ा सा स्लो था। सर्विस मान सकते हैं, सर्विस। बट हम लोग कम्प्रोमाइज टेस्ट में नहीं करते। टेस्ट हम लोग क्वालिटी देंगे, थोड़ा सा हो जाता है ऊंच नीच। बट क्या है कि अभी रस में थोड़ा सा हम लोग टाइम चाहिए, क्योंकि स्टाफ भी थोड़ा सा कम है। चलिए, thank you. आपके थ्रू जो ठीक भी है। आएगा बिल्कुल मिलेगा डिस्काउंट। चलिए, वीडियो के थ्रू जो भी आएगा वो और आपको डिस्काउंट मिल जाएगा।